के दाइ आइ नीक जी का भोजन दऽ कऽ खस्सी के मीट हम बनाबै छी, कियाकि हमर बाबू फोन कऽ देलकै कि दाइ हम आबि रहल छियौ। आ बहुत दिन के बाद हमर बाबू आबि रहल यऽ, तऽ बाबू जे अयतै तऽ कोना नीक निकुत नहि खिएबै? आँय, ई तऽ नीक है कि बाबू आबऽ से पहिले फोन कऽ दे, तऽ जे मन में अबै से बना बना के खिबै छी नीक निकुत। आँय, ओते तऽ दिन के बाद जे अयतै, जाबे हम अनैत दालि में तरकारी खिया दी से होतै? बाबे दुआरे खस्सी के मीट ललियै, भोजन तऽ नीक दिका देलियै, मसालो सब नीक दिका है। आँय, लगे जेना भऽ गेलै। एगो हमर दोस्तीनी यऽ बमा वाली, बड्ड हमरा ओकरासँ लगाव, बड्ड लगाव। कोनो चीज बनबै छी, जब तक ओकरा नहि दै छियै तऽ हमरा घोटेबे नहि करैत रहैया। एकटा भरि गाँवमे वएह तऽ यऽ जकरासँ हमरा लगाव यऽ, मेल मिलाप यऽ, वरना कहाँ केकरोसँ हमरा पट यऽ। से एक काम करै छी, लगे मीटो भइए गेलै आ बाबू अखन तक आयल नहि है के, तऽ एना करै छी, तब तक जब तक बाबू अयतै अयतै तब तक अपना सहेली के मीट दऽ कऽ हम चलि अबै छी। ई नीक रहतै। हँ, भए गेलै, खधै गेलै, तऽ सब मसाला सब भऽ गेलै। देखै छौ, काम करै छी, गैस के बंद कऽ दै छियै आ जाइ छी सहेली के देने अबै छी हम। ए हँ, जाइ छी, बेचारी ओहो कनि खेतै। आँय, नहि जे देब तऽ हमरा फेर मन खुटकत, मन खुटकत। गेदाय गेदाय, 550 के कप लेली चारिटा, हरियर पियर नीला सब रंग के ले लिअ। आ गांव टोला के लोग जे कोई हमरा से मांगतै तकरा हम देबै कि न? नहीं देबै। कप फूट फाट जायत तऽ फेर हमरा दोसर किने पड़त। हाँ, हम नहीं देबै केकरो कप, अपना भाई सब के, अपना बाप सब के। देखिन ये दोस्तीनी। ये दोस्तीनी, की हाल समाचार है ये? ठीक छै। की बात, किया भन भना रहल छी अकेले? की ये के? दोस्तीनी, की कहू, देखै छियै, 550 के कप लेलियै चारिटा। गे दैया, गे दैया। हाँ। बड सुंदर छै। सुंदर छै ना? हाँ, बड़ सुंदर य। ये हे, हमरा कहियो काज पर तऽ दियथिन की? अहाँ के तऽ अपन जिगर काट के दऽ देबै, ई कपे छै। आँय, अहाँ वएह लेल तऽ सब चीज फ्री रहै है। वएह तऽ बात छै, तही दुआरे ने अपन दोस्ती ने हम जान प्राण त्याग ने रहै छै। अहाँ कथी लऽ के एलियै? देखियौ ने, खस्सी के मीट बनेलियै दैया य। के दैया, आ कते सुंदर खुशबू आबै है ये। आइए, हमरा ई खस्सी के मांस खैला बहुते दिन भऽ गेल। मुर्गा खा लेलहुँ, मछली खा लेलहुँ, आ खस्सी के मीट ला हमरा मन लगले रहि गेल। तऽ किया ने हमरा कहलखिन? देखै छियै, बना के ले लियै हम गे बिना दैया, गे कहले। दैया। हे, लेकिन एगो बात कहू दोस्तीनी? की? अहाँ हमरा से कोनो चीज जे बच के नहीं खाइ छी, कोनो चीज नहीं। केना एतनो खेबै? ने एतनो हमरा देबे टा करै छी। हमरा घोटेबे ने करती बिना अहाँके देले दोस्तीनी। आइए, अपन दोस्तीनी में केकरो नजर नहीं लग जाए। अरे, केकरो नजर लगतै? कैला लगतै केकरो नजर? आइए। की? ई मीट बनेलिए कोन खुशी में? कोन खुशी में पता है दोस्ती ने? हाँ। आइ हमर बाबू आबै छथिन। अहाँके बाबू? हाँ, बाबू फोन केने रहे कि दाइ एना एना बात, हम आबि रहल छियौ। तऽ बाबू के दुआरे मीट बनेलियै आनि कऽ हम। नीक कइलो, बेचारा वएह ओतऽ करै खाइत जब होतै हम- कि नहीं खाइत होतै। हाँ, आ पुतोह, बेटा पुतोह के केकरा के केना करे है के ताहि दुआरे। केकरो कोई नहीं बेटा पुतोह करै है। आब जे करू, जेना करू, हमरा ओइसे नहि मतलब, लेकिन अपन फर्ज तऽ हम निभेबै ने। हाँ, से ताहि तऽ सही दुआरे कहलहुँ। हम लऽ कऽ एलहुँ हँ। बड्ड नीक कइलो हे, नीक कइलो दोस्तीनी जे हमरा मीठ देलो। देखियौ ने, हम पतरका चाउर के भात बनावे जाइ छियै। गदैया, 150 रुपए गदैया। किलो वाला चावल छै। 150 रुपए किलो वाला हाँ। चावल? गे माय गे, ये है, ये चावल के भात तऽ मीठ जरा बड़ नीक लगता है। बाप रे बा, यही आटा के भात है, खैबो इतना ही जे खा लेबै तऽ पेट भरि जायत। तऽ एक काम करत ना, कनि दऽ दस ना हमरा, हम बना लेबै बाबू अच्छा के लऽ खिया लिअ। देबै। एहिमे से लऽ लिअ, लऽ लिअ 2 मिनट। लऽ। अपने से लिअ ने, जे लेबे के लिअ, अहूँ बना के खा लेब। बाबू के बना के दऽ देबै किया। हाँ। बड नीक है, कते नीक चाउर के दैया, के दैया, पातर पातर चाउर। अरे, कोनो बात नहि, जब अहाँ हमरा सब चीज दै छियै तऽ हमरा कोनो चीज दै में की एतराज? कोनो सएह एतराज तऽ। नहि। अपना दुनू के तऽ एक दूसरे पर जान कुर्बान हेतै चावल के। बस हमरा एके गो चीज के डर होइया कि केकरो नजर नहि लागे अपना दोस्ती पर। ये केला घबराइ छी? कोई नहीं नजर लगा सके अपना दुनू के दोस्ती में, बुझलो ना? अच्छा देखो, हम बाते बात में रह गेलिए, बाबू हमरो तऽ आबि गेल। दोस्ती ने हम जाइ छी। अच्छा, ठीक है, जा। हाँ, जाइ छी। गे दैया, गे दैया, बुझौ दोस्तीनी हमरा लेल मीठ लेलकै। जाइ छियै, पतरका चाउर के भात आ मीठ भात बढ़िया से खैबै बना। कखन से हम बैसल छी, हमरा बेटी के कोनो भाई के था पता नहीं छै, कतौ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि कहि। हमरो बैसला भाई के बहुते देर भऽ गेल। हम आबि गेली धर। बाबू, हाँ। ए, हमरा एला तऽ कते देर भऽ गोर गेल। लगै छी। निके रह, निके रह। बुझ, कते देर से आबि के बैठल छौ? हाँ। देखो, हम माँ के लिए कनी अकेले बैसल छलियै। दोस्ती नहीं सब मिलेला। ओ। बाबू हो, माय सब केना है? ए बढ़िया छौ दाय हाँ बाबू। मैं सनेस देलको सनेस कथी सब छै हाँ 1 किलो my कोने छलै मिठाई लऽ ले हाँ आ कनि तीसी छौ ओ आ नेमो छौ गे देख दे तीसी के चटनी तऽ हमरा बड़ नीक लगैया हाँ, हाँ। तें दुआरे माय भेज देलकै आ नेमो तीसी के अथी बनतौ अचार हाँ सही बात कहला अच्छा ई सब तऽ बात के बात छै हाँ। पहिले हम खाना निकाल दिया नहीं नहीं नहीं, खाना नहीं हमरा कनि खाना? चाह कनि चाह पिया दे पहिले का बाबू चाय हाँ। खाना खा लन देखो मीट बना के रखले तोरा दुआरे ठंडा जेतै फेर नहीं नीक लगतो हमरा खाना खाइ के नहीं अखनी इच्छा होइया खाना खाए के नहीं इच्छा होइया देखो तो पहिले जा देखो अपने मन करता खाए के देखो कते सुंदर से मीट बनल ये बढ़िया बनेने छी बनेने बा छी रे ना? खाइ में तऽ एकदम मजा आबि जेतै तऽ ताहि दुआरे कनि कहै छी। चाही हमरा कनि पहिले पिया दे ने कनि चाह पहिले हाँ अच्छा ठीक छै ठीक छै गे दाइ देखे केना कऽ हम चाय बनबियै बुझ दूधो नहि छै आ दूध तऽ दूध आ बाबूके पियला कथीमे देबै कपो नहि छै एक काम करै छी हमर बम्मा वाली दोस्ती ने ओकरा पास कप तऽ छै आ जाइ छी ओकरासँ कपो मांगि लेबै आ दूध होतै तऽ एक गिलास ओकरेसँ मांगि लेबै सबसँ नीक बात हम बाबू हाँ। आ कनि बैठ बस हम 2 मिनटमे एलहुँ ठीक छै हम बैसै छी दू बस मिनट एतऽ में बैठ हम बस गेलो एलियै ठीक छै ठीक छै, ठीक छै। हाँ। पहिले चाह पी लै छी आ तकर बाद खस्सीके मीट एकदम प्रेमसँ दकड़ि के खेबै आ तेहन देख देखैमे सुन्दर छै बनल से गमकै छै एकदम मोन तऽ होइया एखन ते हम खा ली दाइ के दाइ मीट भात खा के मजा आबि गेल एते सुन्दर लागै छलक मीट भात कि मोन करे हा हाथ चाटते रहती रह एते सुन्दर हमर दोस्ती मीट बनेने छलै आहा मोन करे कि आरो खैती रह लेकिन भाते कम पड़ि गेल भाते कम पड़ि गेल आब जाके कनि ये हौला दोस्ती भेल नहीं ये मैं दूर जा कते बहसल ये यहाँ के ये लोग को नहीं देखे छै लोक बेर के रास्ता पर देखो कखन चले नहीं चले अब हम की जाने गेलियै कि अहाँ पाछे से आबि रहल छियै छी गन्हा गेले बा बा धा तऽ ओ हवा छलै उड़ि गेलै आब आब नहि मौका अहाँ कहली दोस्ती नहीं ये हाँ एगो काज छल अहाँ से की कोन काज बाजू ने काज ई छलै ना कि हमर बाबू एलै अहाँके कहने छलै कि बाबू आबि रहल छै हाँ से तऽ हमरा पता छलै कि अहाँके बाबू हाँ आबि तऽ हमर बाबू एलै ना हाँ। तऽ बाबू के कनि चाय बना के पिए ला देबै तऽ कनि तऽ एक दऽ गिलास दैतियै रह ने तऽ हमरा से पूछे के कोन जरूरी हाँ, तऽ छलै बात ई है ने कि आइ हमरा दूध नहि हमरा घर में तऽ कनि एक गिलास दूध दितऽ आ कनि कप जे रहै कते रह चारि गो सेट वाला जे रहै खरीद के लौने रहियै तऽ से कप दऽ दितौ बुझो दूध तऽ बिलाइ पी गेलै आ कप जे छलै हँ दूध बिलाइ पी गेलै हाँ दूध औट के धलियै आ हम बर्तन माजे ला चल एलियै बिलाइ पी गेलै आ कप कप धोछी कप मांगे लागलै हँ हम अपन चीज एकरा देबै हम नहि देबै वाली छी कप हम अपन नहिरा पठा देलियै की बात करै छियै हाँ। कनिके देर पहिले आयल छल तऽ अहाँ कप के धोइ छलियै अहाँ नहिर के नहि पठा देलियै बुझौ अहाँ गेलियै हाँ। आ हमर भाय आबि गेलै तऽ हमर भाय कहलकै की से कनि दही कप हम कहलियै लऽ जा तऽ हम दऽ देलियै ये दोस्ती नी की बात करै छै हमर बाबू आयल हँ हमरा घर में कप नहि छल हँ ताहि दुआरे अहाँके घर एली हँ बुझौ आइए हमरा कप रहिते रह तऽ हम अहाँ से लात करती रह आँय आ कोनो चीज हम अहाँ से लात करै छी जे भी चीज अहाँ मांगै छी सबटा चीज तऽ हम दैए दै छी आ कप कोन बड़ी बात है अहाँ तऽ आरो तते करै छी हमरा नहि है कप तब ने इनकार कर रहल छी गेथो छी तोरा हम कप देबो 550 के कप लाल छै तोरे देबे दुआरे सही में नहीं है नहीं तो कम से कम दूध तो दऽ देतौ जो गिलास में बना के दऽ देती पिए। बुझा दूध बिलैया पी गेलै ओहिसँ पहिले अयती रह तऽ हम दऽ देती रह अच्छा ठीक छै नहि हाँ तऽ बुझियौ बहुते उम्मीद लऽ कऽ आयल छलै कि हमर दोस्ती नहि लऽ होतै दूध लऽ लेब कप लऽ ले कोई बात अच्छा नहि रहिते रह तऽ हम अहाँके इनकार कोनो चीजके करती रह बुझ धोछी नहि तऽ कप तोरे दुआरे हम खरीदली 550 के कप दोसर के चीज हम खा लै छियै दोसर के चीज लऽ लै छियै लेकिन अपन चीज हमरा केकरो देल पार नहि लगै है आबै है कप मांगे ला बाबू केहन बनल छै बढ़िया बनल छै बनल छै ने बढ़िया तोरे दुआरे तऽ बनेलियै कि हमर बाबू एतै तऽ मन भरि कऽ खेतै पता नहि हमर भौजैया सब दही कि दही बना कऽ ताहि दुआरे कहलियै हमरा घर जब बाबू अबै है तऽ हम हर चीज बना बना कऽ खुअबियै आब कह तुम साँझ में कथी बना देबा साँझ में हमरा चाहिए पनीर के सब्जी पनीर के सब्जी हाँ, अरे चैन कोनो कऽ कऽ के खायब तऽ। कोनो बात नहीं हम अपना तो हमर पुतोहु सब तऽ नहि ने दैया हाँ हाँ कोई बात नहीं हमर बाबू कल दिन में मांसाहारी तो साँझ में बना देबे शाकाहारी है कि नहीं जे है तू कह कह वएह बना देब। नहीं, ठीक छै। हम आबै छी मगर तू बना के हमरा खिबै छी। एक कने चारि गो पीस आर खाबिया। नहीं, नहीं, नहीं। बाबू कोन ना। के खेल तू हो? देखे सा वाह पीस सब छिट खा ना। खाइ छियै ने। तोरा बुझा नीक नहि लगे हमरा, तऽ नहि लगे देख कऽ। कहले चारि गो पीस और आनि दै छियौ, खा लो ने बाबू। देखै छौ? नहीं नहीं, याद सकै छै। अच्छा कोई बात नहीं, खा खा खा, आराम से खा, कोनो धरफड़ी नहीं छै। दाइ, हाँ, तू बाबू। मांस तो बढ़िया खिए ने, मगर तू चाह ने हमरा खिए ने। ओ बाबू चाय जहिना ई हमर घर में कर कुटुम मेरा चाय नहीं पीला आ चाय के खातिर हम बेइज्जती भेलहुँ, तहिना कहियो ओकरो घर में कर कुटुम एतै तऽ नहीं वो बेइज्जती भेल तऽ फेर की कहत? हमरे नाम ने चौरा पट्टी वाली हमरे शराप लगतौ तोरा जो। ओ भैया, तोर लागै छौ तू आ गेट नीके रहा पीटे बहिन। छला? हाँ हाँ, हम ही पीटे छला। लगा दा लगा दा। और सब बढ़िया छै दाइ? आयो भैया, तू केहन भऽ गेला आँ? की बहिन भेला? के बिसरिए गेलू। आ कहाँ बिसरलिए? बिसरल रहितियो तऽ एबे करतियो आइ। एते दिन के बाद जेना बुझाय कि बहिन के बियाह कऽ देलकै तऽ बहिन पराया भऽ गेल। आहा हा हा, पराया केना भऽ देबहक दाइ, केना भऽ देबहक पराया? कुर्सी पर बैस। देखा, हमहूँ काम काज में फँसि जाइ छी, ताहि दुआरे हम नहि आबि। अच्छा बैठ, हम चाय पानी लेके आबै छी। ले राख। आबै छी। आ चाय पानी के की जरूरी छलै दाइ? अरे हम तऽ भेंट घाट करै लए एलियै हन। अयो भैया, बहिन से भेंट घाट करे एलू तऽ खालिए खालिए चल जेबू, चायो पानि नहि पीबल? बुझही अइ गे दाइ। पहिले पानि पिय न, चाय अच्छा। बाद में। अइ गे, एते जल्दी केना बना लेली हो गे? भैया, माँ हमरा फोन कैले छलै कि भैया जाय वाला हो, तऽ हम चाय बना के रखले छलिए है। बुझही ए भैया हो, हमरा आबै से पहिले तू चाय बना के राखि लेला नहि? हाँ, कहलियो कि ई कप न, हाँ। चार टा कप 550 के लेलिए। एगो ई एहन कलर, एगो ब्लू, एगो हरियर, एगो पियर, एगो नीला, चार कलर के कप है। आ पता है, कोई जे हमरा से कप मांगे ला आबै है तऽ हम केकरो नहि कप दै छियै। हम रखले छी कि हमर भाय आयत, बाप आयत, तकरा देब, कि दोसर कोई के एनाही दे देबै हो? नहि, से तऽ कप बढ़िया हो गई दाइ। हाँ, तऽ दामो तऽ 550 रुपया है। ये बाप रे बाप, 550 में देलकौ? हाँ, अब अइला ह तऽ खाना पीना खा के जइहा। हाँ गे बहिन, खाना पीना खाइए के जेबो हम एतऽ से, हाँ। बुझला? ओ नहि तो माय दै छलै खाइ लए, बुझल? कहलियै नहि नहि नहि, आब जाइ छी दाइ गाँव तऽ दाइए गाँवमे खायब कि हम एतऽ से खा के जाउ? बुझ आँय, ताहि बहिन दुआरे नहीं खेनाइयो आयल नहि। तऽ खाना पीना नहि खा के जैतै आँय? हाँ हाँ, खा के जेबा, खाना के व्यवस्था कर, हम खाइए के जेबा। कतऽ गेतै भैया के? तऽ खाना खाय ला हम पूछि लेलियै, खाना तऽ हेबे नहि है। 1.5 गिलास चावल लगेले छलियै आ चौरा पट्टी वाली मीट देले छलै, सबटा तऽ हम खा गेलियै। ने कोनो तरकारी है, ने कुछो, आ भातो नहि। एना करै छी, चौरा पट्टी वाली मीट बनैले है, ओकरे से मीट मांगि के लिया आबै छी आ तऽ भैया के खिया देब। कहलियो की भैया, हम आबै छी 2 मिनट में, ताले बैठ। 2 मिनट में? हाँ। आहा, अच्छा आबा ना, आबा ना, हम बैठल छी। हाँ ठीक है। आबा। हम बुझाक बुझाक हमर बहिन कतऽ चलि गेलै? कहलकै 2 मिनट बैसऽ, हम आबै छियै। आँय, आ हमरा चाय पियै लए दऽ देलक एतऽ। आ बहिन गाँव आयल छै तऽ खाना पीना खाइए के जायब, बढ़िआँ से ठाठ से खायब आ तकर बाद जायब एतऽ से। आय दाइ गे। हाँ बाबू। हम जाइ छियौ। जाइ छौ? हाँ। ई तू की बजै छौ? ए। आयो बाबू, तू कहलक रहबो 2 दिन, आ इहो तऽ इहो कहलक साँझ में पनीर बनै हो, तऽ बिना खैले चलि जाबह? एकाएक फोन एलै, भैंस बिया गेलै, तऽ जाय नहि पड़तै? ओ तऽ भैंसी बिया गेलै, my phone केने छल? हाँ, आ पारी बच्चा छै। तऽ माय के कही तहन ने सम्हारि ले ताबे। तोहर माय बुते नहि ने सम्हारतौ। नहीं सम्हारतै, हम 1-2 दिन तऽ कोई सम्हारि लेतै। केहन छ तोरो जाय के मन हो? हमरा कोई बात के नहीं। खराब भऽ जेतै तब की हेतै? अच्छा ठीक छै, जाइ छै तऽ रुको कनि, लेने छै कनि झोरा में धऽ कोनो कोनो सामान सब। कथी लए कोनो सामान बस देबही? तुरन्ते एलहुँ हम। नहि नहि, कोनो सामान नहि देंगे हमरा, नहि तऽ जा दे। ई कथी ओने चलि जाब? हाँ ई ला, एहिमे कनि फेन भरिए देली तू। तऽ कथी भेलै, चाउर के कनि आटा धऽ देलियै, बुझलह? हाँ। हाँ, माय के कहिया कनि पूरी तूरी पका के खा लेते। लबका चाउर के पिसने छलियै ना, हाँ। से धऽ देलियै आटा, पूरी तूरी हैया ले पका के। पाइ ले। पैसा हम कथी करबै? खइहे पीहे। हम कोनो धिया पुता छियै? तोहर माय देलको हँ। अच्छा कोई बात नहीं, लाब दै छै तऽ लाब, हम राखि लै छी। अच्छा जाइ ठीक छै छी। बाबू, जा। कते नीक रहै छै जे बाबू छलै तऽ आ चलि गेलै बेकारमे। हम कहलियै 2 दिन रहतै एतऽ, से देखै छौ चलि गेलै आइए के आइए। ताहिमे साँझमे पनीर बनबियै, झूठोके पनीर बनबियै। चोरा पट्टी वाली, ये चोरा पट्टी वाली। की बात दोस्तिनी? अहाँ से कोनो इमरजेंसी काज छै। कोन काज कहू ने दोस्तिनी? कहलो कि से हमर भाय अयलै हँ नैहरा से, ओ। पानि दऽ देलियै हँ, आ ओ 550 वाला जे कप लायल छलियै हरियर लाल बुल्लू, ताहि कप में चाय दऽ देलियै। अहाँके तऽ पते यऽ, हम तऽ भात बनेने छलियै आ मांस अहीं देने छलियै, वएह मांस भात हम खा गेलियै, तऽ हमरा घरमे नहि छै कुछो, तऽ कहलहुँ कि मीट आ कनि चावल दऽ दैतियै रहए हमर भाय लए। ये दोस्तिनी, हम जे मीट बनौने छली हँ ना, हाँ। ओ हम अपन नैहर भेज देलियै। आइए अहाँके नहि देबे के तऽ कहि दू कि नहि देबे के मोन यऽ, बहाना नहीं लगा। बहाना कथी? हमर बाबू आयल छलै, बाबू के हाथे हम नैहर भेज देलियै, भऽ गेलै। एहिमे ओ, बहाना नैहर कोन भेज बात? देलियै? हाँ। ई कथी यऽ, ई कथी यऽ? आँय? झाँपू ओकरा, यहाँ झाँपू। केहन छी? हाँ छै। आँय? तऽ कथी? मीठ रखले छी लोहिया में। हाँ। आ तऽ झूठो के कहै छी कि से नैहर भेज देलियै। तऽ किया ने कहू, किया ने कहू? अहूँ तऽ कप रखने रहियै, लेकिन हमरा देलियै? गेली मांगे ला तऽ की कहलियै? हाँ। कि हमहूँ नैहर के भेज देली, तऽ नहि तऽ हमहूँ नैहर के ओ भेज दिन देलियै। भूलि गेलियै, जहिया 9 दिन तक साग खिलैलो से बिसरि गेलियै। ये दोस्तीनी, ताली एके हाथ से नहि बजै छै, दुनू हाथ से बजै छै, बुझलो ने? आँय, दै छलियै अहाँ तऽ हमहूँ दै छलियै, ई नहि कि अहाँके मुफ्त में खाइ छलियै, बुझलै ने? आँय, आइ जे हमरा कप अहाँ देने रहिती, हमर बाबू आयल रहे, कप के बेतरे दूध के बेतरे हम चाय बना कऽ अपन बाबू के नहि पिएली, सबटा अहाँके कारण। हाँ, अहाँ एलियै हमरा से मीट मंगले तऽ अहाँके हम दऽ दू? कथी छै अहाँके चीज बड अनुप, हमर बड फेक। ओ ओ दिन भूलि गेलै जे शनिचरे शनिचरे खिचड़ी दऽ जाइ छलियै, पेट में कचरोग मन रोग कऽ दै छलियै, से दिन भूलि गेलियै। गोली मारू हम खिचड़ी के। आइ हमर भूलि गेलियै जे सब दिन मटर पनीर दै छलियै, तऽ खस्सी के मीट दै छलियै, मच्छी दै छलियै, से भूलि गेलियै? हमहूँ दै छलियै, कोनो फ्री में नहि खाइ छलियै। धुर जाउ, दै जाउ। छली तऽ लै छलियै। अहाँके 25 रुपया के आइ खेनाइ- कनि कप नहि देली तऽ अहाँ अपन तेवर देखाबे लगली। चुप रहू। कथी चुप रहू? हमरो नहीं दै के या, जाउ ना, नहीं रखे के हम दोस्ती नहीं जाय लस कहल के मार बार हन धक नहीं चाहिए हन दोस्ती। हमरो नहीं चाही, हमरो एहन दोस्ती नहीं, नहीं चाही। यहाँ नहीं चाही, ये नहीं रखे दोस्ती के सगा भात। झूठो फूस के कहते कि हम नहीं रह पठा देलिए, हमरा नहीं एहन दोस्ती जे नहीं बहिन निभावे के। गे, गे हमरा नहीं खाय के या, आय आय गे, हम जे जानती हो कि तू दोसर अंगना से मान चाइन के हमरा देबे खाय ले, तो हम किनो हम रुकतौ तोरा? हो भैया, एकरो बहुत चीज दै छलिए है खाय पिए वाला, जखन जे बनावे छलै तखन दै छलिए। हम नहि दै छलियै। आब भूलि गेलै। तू बिसरि गेल छियै के धो छी, निकल जो हमरा अंगना से, चल जो। तू यहाँ भूलि गेल छियै कथी छै? हो भैया, मीट भात के कोनो भारी बात नहीं छै, उ त हमहूँ ला के बना देब, लेकिन दोस्ती नहीं छलै त दुआरे मांगे ला चलि जे आउ। बहिन ओहो गे। कोनो बड़का बात नहीं छलै, हमहूँ खरीद के आनि लेबै अखन, चाहबै तऽ अखन। त लियौ ने, त हमरा तो जो ना, सुनाबै बना छै। लेना तऽ। मम्मा वाली के सुनाबै जो छै। बना के खिया मम्मा भाई वाली के। तऽ ईर पर हर चीज कऽ लै है। गे। मम्मा वाली के कोनो चीज के तेवर नहीं देखै है। जे बहिन गे, कथी ला हल्ला फसाद केने छै? हाँ भैया, हल्ला जे फसाद जहिया किया भाव करबै? प्रेम छलौ तहिया तूहो दै छली आ इहो तोरा दै छलौ। आँय, आब ओहन भाव प्रेम नहीं छौ आँय, तऽ नहीं एकरा- दे होगा। एकरा से के रखतै? एकर मुँहे नहीं है के लोलपट की कही के करे। तोहर मुंह बड़ चिकन, भर टोला में तऽ झगड़े लड़ाई करे छै। केकरो से पटंता तोरा सबसे होय हो, हाँ, एगो हम नहीं छलियै जे पटंता रखे छलियै। मर एगो पर। हमरा से झगड़ा जे करे। चल, धुर जो। दूर जो, धो छी हम जाने। नहीं बाजू, नहीं बाजू, नहीं अच्छा बाजू। लऽ के जा अपना बहिन के। हाँ, जाइ छियौ, तोरा देरी पर थू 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 खला नहि आबो, जा रहल छियौ। बाहर से जे हमरा दुहार पर कहियो तऽ मुड़ी पकड़ के नहीं मचर लियौ ना तऽ हमरो नाम ने चोरा पट्टी वाले भाग। मरबै बुझह, बुझियौ सब्सक्राइबर बाबू, आब अहें सब कहियौ। आँय आइयो, जहिया भाव प्रेम छलै तहिया देखियौ कहै छलै तू छे तऽ तू छे, तू छे तऽ तू छे। आँय गे दोस्ती नहीं तऽ गे दोस्ती नहीं, गे दोस्ती नहीं तऽ गे दोस्ती नहीं। ओकरा घर से भात उ लऽ जाइ छलै, ओकरा घर से दालि उ लऽ जाइ छलै। आँय आइ देखियौ छोट छोट बात खातिर देखलियै उकटा उकटी भऽ गेलै ना। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर दोस्ती अहाँ करै छी तऽ बढ़िआँ से निभैयौ, ई नहि उकटा उकटी कऽ दैयौ आ तुरन्ते तोड़ि लिअ दोस्ती। एना नहि कखनो करब। जेहन गलती हमर बहिन सब केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।